छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। की हाल चाल छै अपने सबके लेल? हम एकटा वीडियो लेलहुँ हँ जे सम्पूर्ण विधि जितियाके पूरा सम्पूर्ण विधि कोना कोना अइ से अपने सबके बता दै छी, से अपने सब सुनू देखू। नहाय खायके कहै छी, नहाय खायब जे छै अहाँके 23 तारीखके, ओहि दिनमे नहायब जे खायब तऽ अहाँके झिङ्गुनीके पात लऽ आउ, घिउराके पात लऽ आउ। नहि झिङ्गुनीके भेटै छै तऽ घिउराके पात लऽ आउ, खरी लऽ आउ, तेल लऽ आउ। ओ की करब अहाँ नहाय खायसँ पहिले? तऽ पितराइनके नोत देबनि, तऽ एक दिन पहिले पितराइनके नोत पड़ि जाइ छै। गाँव सभमे तऽ 2-3 दिन पहिलहि लोकके लोक नोत दऽ दै छलैए। बौआ बेटी चाटी अबै छलियै तऽ अहाँके नोत अइ, तऽ पितराइनके नोत दऽ दै। पितराइनके जे नोत देबनि एक दिन पहिले तऽ पितृ जे छथिन से बैसि जेथिन, अपन सास जे छथिन से बैसि जेथिन। एकटा आरो बात, पितराइन खुआएब तऽ फेरसँ कहि रहल छी, माछ नहि देबनि पितराइनके जे माछ भात हम खुआ देबनि, हमर सोहागिन सास मरल यऽ या माय मरल अइ तऽ हम माछ भात खुआ देब। नहि, कथी लए? तऽ माछ रोटी जे अहाँ खेबै जितियामे तऽ ओ अहाँ अपन खेबै, आ पितराइनके जे खुएबनि तऽ हमरा पितृके ग्रहण हेतै। ओ तऽ पितृ तऽ भगवानके समान भऽ गेल छथिन, एहिठमन तऽ नहि छथिन, तऽ हुनका किया अहाँ जीवके देबनि खाय लेल? किया हुनका देबनि? हुनका तऽ एहन चीज देबनि खाय लेल जे हुनका पूरा अपना जे छनि से भोग हेतनि, पूरा हुनका प्राप्ति हेतनि, से चीज देबनि अहाँ खायके लेल। माछ मांसके अहाँ सब नहि देबनि हुनका खायके लेल। जे दैतो छलहुँ सेहो बन्द कऽ देबै। कैला अहाँ माछ रोटी खायब तऽ ओ अहाँ खायब, अहाँ जीवित छी, अहाँ खायब, लेकिन ओ तऽ पितृ छथिन, चलि गेल। पितृ तऽ स्वर्गमे छथिन, तऽ हुनका ओहन चीज किया खुएबनि जे हुनका प्राप्ति नहि हेतनि, हुनका लोक थू थू करतनि? एहन चीज खुआउ जे हुनका प्राप्ति हेतनि। तऽ पितराइनके फेर अहाँ नहाय खाय लऽ जायब तऽ खरी तेल लऽ जायब, घिउराके पात लऽ जायब। पहिले जा कऽ आधा डूब लगायब। पोखरिमे नहाउ तऽ चाहे घरमे नहाउ तऽ एक बाल्टीन पानिसँ पहिले पूरा नीचाँ ऊपर लोटे लोटे ढारि कऽ घरमे करब तऽ नहा लेब, आधा देह भिजा लेब। आधा देह भिजेलाके बादमे आबि कऽ घिउराके पातके पहिले ओछायब, ओहिपर पानि धरब, हुनका धो धा देबनि। खरीके जे छै से कनि पानि धऽ कऽ फुला लेब। घिउराके पातपर पहिले से जितवाहनके चढ़ा लेब, तखन चूल्हो सियारोके चढ़ायब। तखन पितृ अइ, सास मरि गेलियै तऽ सासके चढ़ायब, तऽ सासके पक्षके सभके चढ़ा देबनि, हुनकर सासके, पितिया सासके, ननिया सासके, ममिया सासके, जे छथिन मरि गेल तिनका सभके। नहि सास मरल अइ, जितिया उठाबऽ चाहै छी तऽ खाली अहाँके तीने टाके चढ़ाबऽके अइ, चूल्हो सियारोके आओर जितवाहनके। एम्हर जे माय अहाँके मरि गेलै, सास जीविते अइ, तऽ माय पक्षके अहाँ नहि चढ़ेबै। जब तक अहाँके सास नहि मरती तब तक अहाँके माय पक्षके चढ़ाबऽके कोनो अधिकार नहि अइ। तऽ ताहि दुआरे आ खाली जितिये करब तऽ तीने टाके चढ़ाबऽके अइ। खरी तेल चढ़ा लेब आधा देह भिजा कऽ, फेर चढ़ेलाके बाद ओहिपर तेल धऽ देबनि। तखन अपनो माथमे कनि खरी लगा कऽ नहा कऽ फेर निवृत्त भऽ कऽ घर आयब। चाहे पोखरिसँ नहाउ, चाहे घरसँ नहाउ, चाहे बाथरूममे नहाउ, ई कऽ कऽ घर आयब। घर आयब तऽ चूड़ा दही, अहाँके मिठ्ठा अइ तऽ मिठ्ठा, गुड़ अइ तऽ गुड़, मिठाइ, केरा सभटा अहाँ चढ़ायब। अहाँ जितिया पहिले बेर करै छी तऽ अहाँ जितवाहनके आओर चिलो सियारोके चढ़ायब। जिनकर पितृके चढ़ऽके छनि तऽ पहिले जितवाहनके चढ़ेथिन, चिलो सियारोके चढ़ेथिन, तखन पितृके चढ़ेथिन। पितृके चढ़ायलपर गोतियाके दऽ देबै। जितवाहनके चढ़ल अपना घरमे जते लोक छी सभ खा लेब, आओर चिलो सियारोके चढ़ल जे छै से चारपर चाहे छतपर चाहे कतहु फेक देबै। ओ नहि खाइ छै लोक चिलो सियारोके। कते लोक चूड़ा चढ़ाबै छै, कोनो ठमन चाउरो चढ़बै छै। बगलमे चाउरो हम देखने छियै अपना सासुरमे लोकके, चाउरो कते लोक चढ़बै। चूड़ा चढ़ेलाके बादमे चाउरो चढ़बै छै, तऽ चाउरो चढ़ा लेब। कते लोक घिउराके पातपर चढ़ेलक, झिङ्गनी पातपर चढ़ेलक चूड़ा, कते लोक केराके पातपर चढ़ेलक। अपन अपन कल्चर छनि, अपन अपन बात छनि। एकर बादमे पितराइन जे खुअबैत हैत तऽ पितराइनके बजा कऽ लायब, हुनका पएर धोबनि। आब लोक वस्त्र देबऽ लगलैए, आब लोक बर्तन देबऽ लगलैए। दान होइ छै, ओ सासके दान भऽ जाइ छै। वस्त्र देबनि तऽ पितराइनके पहिरा कऽ, हुनका खोँइछ दऽ कऽ, लहठी पहिरा कऽ, तेल सिन्दूर कऽ कऽ। तेल सिन्दूर नहि करऽवाली छलखिन हँ, ओहिना छलखिन हँ, तऽ तेल सिन्दूर हुनका नहि करबनि, लेकिन खोँइछ दऽ देबनि। तकर बादमे अहाँ पितराइनके खुआयब, पितराइन खा लेती। अङ्गूठन छी एहिबेर भोरमे उठि कऽ। ई नियम नहि छै जे पबनैतिन छथिन से नहा कऽ खीरा आ सुपारी चढ़ेथिन, नहि। लोक उठल, कुला तुला कयलक, निवृत्त भेल, पैखाना तैखानासँ आबि कऽ तखन अपन जा कऽ हाथ पएर सभ धो कऽ पवित्र भऽ कऽ गङ्गाजल देहपर छीट कऽ खीरा सुपारी चढ़ा लेलथि। तखन अङ्गूठन घरमे जते लोक छै तिनका सबके करा दियौन। अङ्गूठि कऽ पानि पी लिअ, मन्त्र पढ़ि लिअ। मन्त्र देने छी देब, मन्त्र पढ़ि लिअ। अङ्गूठन भऽ गेल। एम्हर आब अहाँके पूजाके अइ, तऽ पूजा जे जायब करयके लेल तऽ डाली जे भरै छी, तऽ डालीके लेल अहाँके लाल डालीमे ओहिमे धरब पान सुपारी अक्षत औँकुरी केरा सेब नारियल, आरो फल धरऽके अइ तऽ आरो फल, चकुन्दर या आरो फल धरऽके अइ तऽ 5टा फल ओहिमे धऽ कऽ, खीरा धऽ कऽ, ओहिमे पान सुपारी सब सबटा धऽ कऽ, ओहिमे पाइ 11टा रुपैआ धऽ कऽ, ओ अहाँ दक्षिणा कखनो बिना दक्षिणाके नहि कतहु धरब। 11टा रुपैआ धऽ कऽ भगवती लगमे झाँपि कऽ हुनका धऽ देबै। जे व्रत करब तऽ हुनका धऽ कऽ फेर कथा सुनऽके टाइममे चूल्हो सियारोके प्रतिमा बना लेब आ जितवाहनके हुनका सिन्दूर चन्दन रोलीसँ पूजा करब। हुनका जे छै से केराउके औँकुरी चाहे चनाके औँकुरी चाहे मटरके औँकुरी, औँकुरी चढ़तनि हुनका, अक्षत चढ़तनि हुनका, फूल चढ़तनि हुनका, माला चढ़तनि हुनका। हुनका लग प्रसादमे रहतनि केरा खीरा नेबो नारङ्गी नारियल सभटा ओहिठमन धयने रहब। कतेक लोक दूध चढ़बै छै, दूधो चढ़ेलक हुनका, पान सुपारी हुनका सेहो चढ़ेलक। सभटा चढ़ा देबनि हुनका। जितिया जे रहब लऽ गेल नहि रहत, सोनाके जितिया धगेके जितिया रहत, जए टा बेटा तए टा गाँठवला जितिया, ओ जितिया लऽ जा कऽ ओहिठमन कथा जे सुनब ताहिठमन धऽ देबै। ओहिठमन धूप दीप अगरबत्ती सभटा जरा लेब। जितवाहनके बड्ड नियमसँ पूजा करब। सूर्यके पुत्र छथिन, साक्षात सूर्य छथिन। सूर्यके के मिझा सकै छथिन? साक्षात छथिन, बुझलहुँ? ओहिठमन लऽ जा कऽ सभचीज धऽ कऽ तखन यूट्यूबपर देने रहब कथा, तऽ मोबाइलके चालू कऽ लेब। सभ फूल लऽ लऽ कऽ, फूलके खोँटब नहि, फूल लऽ लऽ कऽ अहाँ जितवाहनके कथा सुनि लेब, आरती हुनका कऽ लेब, आरती देब, आरती गाबि कऽ हुनका आरती कऽ लेब, जय जितवाहन बाबाके आरती कऽ लेब। आरती कयलाके बादमे अहाँ जे छै से पूजा पाठ जब सम्पन्न भऽ जायत तऽ बड़का जेठकाके गोर लागि लेब। ओहिठमनसँ प्रसाद लऽ कऽ आयब, प्रसाद लऽ कऽ जायब, प्रसाद लऽ कऽ आयब आ जितिया जे रहब रखने से जितिया धारण कऽ लेब। भऽ गेल। ओहिठमनसँ आबि जायब घरमे, कंघी तंघी नहि करब केशमे। फेर अहाँके 6 बाजि कऽ 5 मिनटमे पारन छै। 6 बाजि कऽ 5 मिनटमे मूँहमे अहाँ दतमनि लगायब। दतमनि लगा कऽ मूँह कान धो लेब, फेर जा कऽ नहा लेब। नहा कऽ तखन खीरा औँकुरी लऽ लेब। बाँसके पात लोक धरै छै डालियोमे, लोक बाँसके पात धरै छै, वंश बढ़त ताहि लए। तऽ बाँसके पातपर लोक चढ़बै छलैए खीरा औँकुरी सब। तऽ बाँसके पात नहि जहाँ भेटतै तऽ अहाँ केराके पातपर चढ़ायब खीरा औँकुरी सुपारी। ओहिमे धऽ कऽ जा कऽ पाखरिके गाछपर पहिले नीचाँसँ शुरू करब सिन्दूर ऊपर लगाबऽके। सिन्दूर लगा कऽ हुनका दीप धूप फूल आरती सब ओहिठमन कऽ लेब आ खीराके औँकुरीके जे छै से पितृके नहि चढ़तनि, जितवाहनके चढ़तनि। दू भागमे बँटि जेतनि। एकटा पातपर चिलो सियारोके धऽ देबै, से ओहीठमन छोड़ि देबै पाखरि गाछ लग, आ एकटा पातपर दू भागमे जितवाहनके धऽ देबनि। आ तखन जा कऽ हुनका नवेद धूप दीप देखा कऽ हुनका उसरगि कऽ गोर लागि कऽ कहबनि, हे जितवाहन, जे गलती सही सब छै से क्षमा करब। सूर्यक पुत्र छी, हमरापर रक्षा बाल बच्चाके करब, पतिके रक्षा करब, धन धानके रक्षा करब, सबके रक्षा करब, कहि कऽ गोर लागि कऽ हुनका लगमे सँ आ चलि आयब। प्रणाम कऽ कऽ आयब। घरमे जे डाली रहब धेने से डालीके उसरगब। ओहिमे सँ फल फूल पुतहु रहत तऽ पुतहुके देब, बेटा रहत बेटाके देब। डाँरा जे रहत, डाँरा तऽ उसरगबे करब। डाँरा डालीमे धरू चाहे जितवाहन लऽ लऽ जाउ, डाँरा चाहबे करी। डाँरा बेटाके देब, पुरुषके देब पहिरऽ लए। फल फूल पुतहु सबके देब, अपनो लेब, प्रसाद रूपमे सबके देबै। गोर लागि कऽ पैसा जे रहत 11टा रुपैआ से पण्डितके ककरो दऽ देबै आ जा कऽ तब भगवान सबके प्रणाम कऽ कऽ हुनका पूजा पाठ कऽ कऽ तखन ओ जे खीरा औँकुरी सब चढ़ेने रहब तही लऽ कऽ पारन करब। तखन अपन अहाँ दूध पियब। पहिले पारन करब जे तऽ गरम पानि पहिले पीब लेब, नहि तऽ गला फाटि जायत। गरम पानि पी कऽ तखन दूध पियब। पहिलहि दूध नहि पियब, नहि तऽ गैस बनि जायत। तब पहिले गरम पानि पीब लेब, चाय पीब लेब, तखन दूध कनि पियब, तखन जा कऽ अहाँ भोजन करब। कऽ कऽ तब अहाँके जितिया सम्पन्न भऽ जायत। एना कऽ कऽ करब, जितिया सम्पन्न भऽ जायत अपने सबके। तऽ अपने सबके ई बता देलहुँ हँ जे एना एना देखियौ, हम ककरो देखसी नहि करै छी। हम ककरो देखल चीज नहि करै छी। जे हमर नानी, दादी, मामी, मामा सब केने रहथिन, जे सब दिनसँ सनातनी सब भऽ आयल छै, सेहे अपने सबके बतबै छी। उहे हम अपनो करै छी, अपने सबके बतबै छी। हम देखसी किछु नहि करै छी, लेकिन अपन कल्चर जे अइ से अपन कल्चरमे जे होइए सएह अपना सबके हम बतबै छी। हम ककरो देखसी नहि, हम ककरो लऽ कऽ नहि, हम ककरो सुना कऽ नहि। हमरा जे अपने सब हौसला बढ़बै छी। हमरा बाजऽ नहि अबैए, हमरा किछु नहि बाजऽ अबैए, नहि पढ़ल छी, नहि लिखल छी, मूर्ख चपाट छी। जे राधा रानी कहै छथिन, जे माता रानी कहै छथिन, जे अपने सब हौसला दै छी, सेहे बजै छी। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।